प्रणाम, हम छी सुजीत कुमार झा। दर्शकबिन, जे व्यक्ति सब जनकपुर धाम में गुट्ठी के जमीन अतिक्रमण क घर बनौने छथि, गुट्ठी के जमीन अतिक्रमण क घेरवा देने छथि, वा ई कही सार्वजनिक जमीन के कोनो ने कोनो रूपसँ ओ उपयोग कऽ रहल छथि, हुनका लेल दुखद खबर अछि। वा ई कही जे भूमि व्यवस्था, सहकारी, संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय जे एकटा कमिटी बनौने छल, गुठी कार्यालयके प्रशासक या गुठी प्रशासक ध्रुव घिमिरे नेतृत्वमे ओ टोली जनकपुर आबि चुकल अछि। हँ, ओसभ जनकपुरमे कोन रूपसँ काज आगाँ बढ़ाओल जाय आ ताहिके तैयारी कऽ रहल अछि। जनकपुरमे जिला प्रशासन कार्यालय धनुषामे एकटा ओसभ बैठक सेहो केलक अछि। काल्हिए ओसभ जनकपुर आयल अछि। गुठी लग फाइले छै, जनकपुरमे गुठीके जमीन कतेक छै, कोन अवस्थामे छै। आ भोजराज घिमिरे जे बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषदक अध्यक्ष रहि चुकल छथि, हुनकर प्रतिवेदन हुनका सब लग छै। एकर बाद गुठीके जमीन साबिक कालमे कतेक रहै, कोन अवस्थामे रहै, एखन कोन अवस्थामे छै, कारण बीचके समय सबमे सेहो ओसब अनुसन्धान केने छै, तऽ ओकरा सब लग कागज पत्र छै। आब ओ कागज पत्रके आधार पर काज कोना आगाँ बढ़ायल जेतै से देखऽके बाकी छै। ध्रुव घिमिरे संयोगतमे जे गठन कयल गेल छै, भूमि व्यवस्था, सहकारी, संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय ओ गठन केने छै, ताहिमे जिला प्रशासन कार्यालय धनुषाक सहायक प्रमुख जिला अधिकारी, जिला समन्वय समिति धनुषाक जिला समन्वय अधिकारी, भूमि व्यवस्था तथा अभिलेख विभागक निर्देशक, भूमि प्रशासन कार्यालय धनुषाक प्रमुख भूमि प्रशासन अधिकृत, नापी कार्यालय धनुषाक प्रमुख नापी अधिकृत, गुठी संस्थान शाखा कार्यालय धनुषाक कार्यालय प्रमुख लगायतके सदस्य रहल अछि। ओ सब बहुत जल्दिए काज शुरू करत, या ई कही जे काज आगाँ बढ़ि गेल छै। आ ओकरा सबके जे मैंडेट देल गेल छै ताहिमे गेल छै जे अहाँ सब ओ जमीन सबमे जे घर बनेने छै, ओहिठाम अहाँके कटघरा कोनो प्रकारसँ रखने छै, आ एकरा सबके जे छै से हटाबऽके कहल गेल छै। ओ पहिने रेखांकित रेखांकन कऽ सम्बन्धित व्यक्ति सबके 15 दिन भीतर अतिक्रमण हटाबऽके सूचना निकालल जेतै। तहिना तोकल गेल समय भीतर यदि अतिक्रमण नहि हटाओल गेल तऽ स्थानीय प्रशासन तथा सम्बन्धित स्थानीय तहके समन्वयमे 15 दिन भीतर अतिक्रमण हटाबऽके व्यवस्था कयल जेतै। तहिना अतिक्रमण हटाबऽके कार्य सम्पन्न भेलाके बाद समिति 15 दिन भीतर प्रगति विवरण मंत्रालयमे प्रतिवेदन पेश करऽ पड़तै, तेहन ओकरा सबके मैंडेट देल गेल अछि। ताहि दुआरे बहुत समय लगतै तेकर सम्भावना कम छै। आ समितिके उच्च स्तरीय कार्यदलक प्रतिवेदन 2062 सरकारी सार्वजनिक आ गुठी जग्गा संरक्षण संबंधी जाँच बुझ आयोग 2076 प्रतिवेदन तथा गुठी जग्गा संबंधी अन्य प्रतिवेदन उल्लेख भेल काज सबके कार्यान्वित करऽके ओकरा सबके मैंडेट देल गेल छै। तऽ बुझाइए जे जल्दिए काज आगाँ बढ़तै। जनकपुरमे गुठीके जमीन बहुत अतिक्रमण भेल छै। आ मठ मन्दिर सबके जे जमीन सब छै ओ सब अहाँके तहस नहस भऽ गेल छै, कनिके पैसामे लऽ लेलहुँ। आब अवस्था एहन छै जे बहुतोके घर टूटतै। आब सतर्कता अपनाबऽ पड़तै। जहिना अहाँके रेखांकन कयल जेतै, एतऽके ऐतिहासिक पोखरि सबके अतिक्रमण कयल गेल छै। पोखरिके जे छै से पूरा घेरबा दऽ कऽ ओहिठाम माटि भरि देल गेल छै, ओहिठाम घर सब बना देल गेल छै। ओहन कएटा पोखरि छै। मन्दिर सबके जमीन पर जे छै से अनावश्यक रूपसँ अहाँ घर बना देने छै। मालिकाना केकर छै, बेच के देलकै, जकरा मोन भेलै तकरा कऽ देने छै। मोहल्लाके मोहल्ला बसि गेल छै। एहिठाम तऽ दूटा मोहल्ला तऽ प्रमुख छै। एकटा जे जीरो माइल लग छै, ओहिठाम अहाँके धनेश्वर नगर बनल छै, एकटा वैकुण्ठ नगर बनल छै। दूटा तऽ प्रमुखे छै। एकर बाहेकोके जे छै से 10 20 10 20 कऽ कऽ हरेक टोलमे अहाँ देखबै जे घर बनल छै। आब कहू जे एखन अहाँके हमरा एक आदमी सुनबैत रहए जे 1 लाखमे यदि सोन लेबै तऽ ओ सोन केहन हेतै एखनके समयमे। तहिना सस्तामे जमीन लेबै, अहाँके जमीन की की हैत, जमीन केहन हैत? तऽ भेल छै, बहुत आदमी के बुझल छलै जे ई जमीन सरकारी जमीन छै, गुठीके जमीन छै, ई आइ नहि तऽ काल्हि एकरा अहाँके तोड़ल जेतै। आब तोड़ल जेतै तऽ फल्लाँ आदमीके तोड़तै तऽ हमहूँ तोड़ि लेब। तऽ रिस्क लेबऽके चक्करमे बहुतो घर पड़ि गेलै। आब देखी की होइ छै। ई काज बहुत आगाँ बढ़ि छै। हमरा गुठी कार्यालय जनकपुर धामक प्रमुख जीसँ गप भेल छलए। ओ कहै छलथि जे हमसब एक चरणके छलफल कऽ रहल छी, आब केना कऽ आगाँ बढ़ायल जायत। एहिठाम अहाँके तीन रङ्गके काज सब छै। एकटा पोखरिके घर सब, जे पोखरिमे जे घर बनायल गेल छै, तेकरा केना कयल जाय, जानकी मन्दिरके केना विस्तार कयल जाय, जानकी मन्दिर लग की कयल जाय, एकटा ओ छै। दोसर की छै जे पोखरि बाहेकके जे मोहल्ला सब बैसल छै, तेकरा केना कयल जाय। तेसर छै जे जकरा पास कोनो कागत नहि छै, ओ सीधे अहाँके अतिक्रमण कऽ केओ लिख देलक, पुरनका मितिमे किछु कऽ देलक। कारण गुठीके हाकिम होइ, मालपोतके हाकिम होइ, नापीके हाकिम होइ, करोड़क करोड़ ओहिना तऽ नहि मारि लेने छै। ओसभ पैसा लऽ कऽ कोनो कागज बना देने छै, किछो बना देने छै। तऽ ओकर सबके सेहो खोजी भऽ रहल छै। तऽ ई बालेन सरकार एहि बातपर बड़ा गम्भीर छै। आ बहुत आदमी इहो कहि रहल छै जे अहिना घुमि जेतै। एकटा सांसदके वक्तव्य आयल छलै जे घर सब नहि तोड़ल जेतै। आब देखी की होइ छै, नहि होइ छै। चूँकि हमरा सबके जे जानकारी एलै, ओ अपने सब संग साझा कऽ रहल छी। आ एखन के पहिने सूचना निकालल जाय, पहिने कतऽ कतऽ कयल गेल छै, तकर स्थलगत ओसब भ्रमण करऽके तैयारी कऽ रहल छथिन जे कतऽ कतऽ गुठीके कोन अवस्था छै जमीन सबके। तऽ चूँकि ओकरा सबके पास रिकॉर्ड पूरे छै, रिकॉर्ड छै, शासनके काज छै जे ओकरा सबके ओहिठाम अहाँके सुरक्षा उपलब्ध कराबी। आब देखी की भऽ रहल छै। तऽ हमसब प्रतीक्षे कऽ सकै छी। लेकिन हम एकटा पुनः कही, आग्रह करै छी, जिनका पास कागज छनि ओ कागजके ठीक कऽ लौथ, आ नहि तऽ जे छै से जाकऽ जे ई हमर सही अइ कि नहि अइ। एक दोसर, जिनका पास नहि छनि तऽ ओ सब जे छै से एकरा बढ़िआँ जकाँ खोजी कऽ लौथ जे हमर ई घर टूटत कि नहि। रिस्क नहि लेत। अंतिम समयमे बड़ा समस्या होइ छै। बहुत मूल्यवान घर सब टूटि जाइ छै, घर भीतरके सामान सब टूटि जाइ छै। जानकी मन्दिर लग तेलहा मरहा लग जे छै से जानकी मन्दिर एकटा शॉर्टर टाइपके घर बनेने छल, जानकी मन्दिरके महंत जी बनबेने रहथिन। ओहिमे बहुतोके भाड़ा सब लागल छलै। ओहि भाड़ादार सबके बहुत सामान सब रहै। लेकिन बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद के अध्यक्ष जी राम कुमार शर्मा के नेतृत्व में टूटलै तऽ बहुतो के ओहिमे दोकान में सामान सब ओहिना रहि गेलै, बहुत क्षति भेलै। ओ क्षति कम केना होइ, ताहि पर काज करऽ पड़त। आ बहुतो आदमी फल्लाँ आदमीके टूटतै तऽ हमहूँ तोड़ि लेब, आ ओहन रिस्क नहि ली। काठमाण्डूमे सेहो देखल गेल छै जे बहुतो आदमीके एहि चक्करमे टूटि गेलै। तऽ आग्रह करब आ फेरसँ कही जे ध्रुव घिमिरे जे प्रशासक रहथि, हुनका नेतृत्वमे जे सरकार जे एकटा कमिटी बनौने छै, ओ कमिटी एखन जनकपुरमे चलि आयल अछि, काल्हिए आयल आ अपन काज सेहो प्रारम्भ कऽ देने छै। आ कारण की छै जे बहुत ओकरा सबके जल्दी काज करऽके छै। ई जे बरसात छै तऽ काज नहि करत, तेहन ई बालेन सरकारके गतिविधि नहि देख सकै छी। काज छै तऽ करऽके छै। ताहि दुआरे सबगोटे सतर्क रहू आ अपन जमीन केना बचए ताहिके लेल कानूनी प्रक्रिया ओकरा सबके देखी, ओकर कागजके पत्र देखी, कागज सब देखी। आ जे केओ पोखरिमे घर बना लेने छियै, मन्दिरेमे घर बना लेने छियै, ओहन सबके आब खैर नहि। अहाँ सब जे छै से ओहन जमीन सब बचत तकर सम्भावना हमसब नहि देख रहल छी। आब अहाँ सबके जे बुझाय। आब देखी जे 2-4 दिनमे बहुत बात पता लागत, आ जहिना पता हमरो सबके लागत आब अपने सब संग साझा करब। धन्यवाद।